सिंगार के सामान लिए ए दीदी 50 गो रुपैआ बाँटिए दऽ देतियै रहत अखनी काम रहै हमहूँ ने मार्केट करबै दोसर दिन ठीक है एलम केकरो उधार नहि दैत रहत आँय लेबे घड़ीमे लऽ लेलक आ देबे घड़ीमे दोसर दिन दोसर गे माय कहाँ गेल हँ बकरी चराबे कहिया या ला लुकिया से नहीं हाँ लै जाइ जाओ सिंगार के सामान हे माय बहिन सब हे कहै छी बाप रे भोरे से बहुत नींदो नहि लेबै सिंगार के सामान हाँ लेबै आउ ने ए अंदरे है कि बाहर हाँ में अंदरे आउ ने एतऽ बैसू ने ए, कोनो बात नहीं उतारू मलकिन स्थिर से फूटे वाला सामान से हाँ हाँ ठीक छै हाँ। की कहै छी भोरे जे निकलली हाँ अखनी तक ना हमरा बोहनियो नहि भेल अच्छा देखाउ ने कथी लेबै पहिले देखेबै तहन ने कान नाक के किछु किछु लेबै कान नाक वाला हाँ देखियौ एहे छियै कान नाक वाला कानियो अहाँ उझिलने छियै अखने नहेलियै ने काकी ताहि दुआरे की लै छियै यै ई लेब कान वाला किछो खरीद दियौ ने कान के नहि छै कनि नीक खोजै छियै लिअ ने के लेब तऽ पैसा हम देबै ने लिअ ने आ ये के हतन बेटा नहि तऽ घर वाला छथिन अरे दै रे दै रे मौगी केहन चमचिकनिया साँइ केहन गुटबा बाप रे बाप एहन बात नहि बाजू आँय? लिअ के हम दऽ देब पाइ हाँ ठीक छै कनि ई मंगलसूत्र देखेबै ने मंगलसूत्र हाँ रे ई वाला ई मंगल ई करिका वाला मंगलसूत्र तऽ हमर तेहन छियै जे एक बेर पहिरले से जुगे जुगे ही बाते रहल हाँ इएह हमर ने चाही हाँ हमर सामान वाला बात के करत है कते सुंदर लागे छै से लगा कते सुंदर नानी गाम के फराक लागे छै जाइ छी हम अपना बहिन पा सबके देखबै देखिए हमर नानी गाम के फराक कते सुंदर लागे छै अरे तोरी के त टिकुली सिंदूर वाली आयल कथी बेचै छी कथी बेचै छियै सिंगार के सामान बेचै छियै ई जे बिछिया देखियौ ई जोरे जोरे है हाँ हे 50 रुपया हमर बियाह होय वाला हमरा श्याम व्यक्ति ओकरा लागी हम औठी लेबै बेथिया लेबै सब कुछ लेबै दिखाउ ने दिखाउ कथी ने देखबा आँय? कान वाला कि नाक वाला हम अपना ध्यान के कान वाला कान वाला लिअ राखि दियौ, ई नहि लेबै। बिछिया न लेबै रख कान वाला हमरा ध्यान के कान वाला दियो ने जे चमकैत रही हमेशा देखो छिया जे साँझ के कान वाला पहिरबे आँय ई वाला देखियौ ई तऽ बहु वाला बुझाइ छै। तऽ साँझ वाला लेबे हाँ हाँ हाँ, साँझ वाला रुक गेला हाँ, तो छोटा पर ई तो अच्छा नहीं छै ने हाँ हाँ ई लऽ लै छी देखी नाक लऽ वाला लू ने। लेबह एक दमती मोटका है हमरा कान में घुसते तऽ कते दुख दै छियै ई हाँ। 130 रुपया के छियै अपनो दाम कहै छियै तऽ अपनो दाम के ना दू गो मंगलसूत्र मे छियै से नहि देखै छियै देखी हमर बियाह होती तऽ हमर राजा जी हमरा ला एहने लती हाँ, बियाह हो एना पेर लेबै आ धमका देबै नीक जकाँ कते सुन्दर लागै छै तऽ जल्दी लियौ ने कथी हे, हैया हैया लेबै। ए सुनू ने ई लेबै कथी लेबै? मंगलसूत्र लेबै ई लिपस्टिक 650 के छियै ई हाँ एक बेर लगेबै तऽ 6 महीना के बादे छूटत पता है हमरे लोल में थोपती हाँ लेबह तब तोरा मुँह में सोखते लेबह लेबै ई कै रुपया ई दू रुपया साढ़े में। छओ सौ के दू रुपया में भगला की वहाँ पोता नहीं, हमें दू नहीं। रुपया में ना पूजी एक एक लाख रुपया एक मुठ लेकर जा छियै अपन मुँह के गोर भेट गेलै तऽ बुझाइ छै जे नहि कि- ए नेमचू दियौ ने नेमचू बाप हाँ रे एक लेमन दिन जूस नहीं है ये भैंसली में है अच्छा। 500 या भैंसली में है तो लेमन नेमन जूस नहीं लेमन जूस आर नहीं है जा ऊ ले लेबह कपड़ा बिने ला ठीक है हम पैसा लेके आबै छी हाँ ले ले आबह पैसा ठीक है हाँ जा हैया ई हम लै छी ठीक ले छी पैसा हमरा लग होइ छै हम तऽ ले जाइ छी जा ला लिअ पाइ पी लेबह बैग पी लेबह नहि हैया इएह लेबै हम की ला एहिके लिअ अहाँ ला पैसा एक सौ दऽ तीस दियौ रुपया ला जल्दी बोन एहिके अहाँ पैसा दऽ दियौ किट ठीक किट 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 करे लगल आये हाँ। 130 कर आ 600 में 300 हम ई ना वाला पाइ नहि देब कोन लऽ 600 देतौ हम रुपैआ? ई पाइ नहि देब हाँ 150 350 के उ लऽ गेला, 150 ई भेल तऽ 500 रुपैआ न भेलै। ओकर बला पाइ हम नहि देब। ओकर बला पाइ हम नहि देब। हाँ तऽ वही के ने बेटी की जाइ। हमर बेटी उटी नहि आयु क्या तो कौन छौरी रहे से हमर सामान ले गेलै? हमरा की पता। हाँ तऽ की पता, तऽ अहाँ बैठ किया देलियै? हमरा नहि बुझल, ओ तऽ अहाँ जान से हमरा बता छौ भाईबा कटनी हम पाइ लेबो न तऽ धम मत का देबौ मियां। हम केना ई बच्चे तऽ हमर ई ले लिया, हम इएह ले लिया। हाँ, तऽ जब तू जनैत रहे हमरा घर के लोक ने तऽ तू अंगना में किया बैठे देले के सामान किया लगे देले दे? हां तऽ बैसल रहिए तऽ ओ आबि गेलै ना। ई मन सब अहाँ के पता हे, के न तऽ अखन हम इर्री से बीड़ी लगा ए बोंग अहाँ पोता कहाँ के बुढ़िया बिया डोट आनि लेबो, डोला देबो ओकरा जे बिया करबै तऽ हम कतऽ जेबै? मोछा पता ना हम मुँह देबो हमरा बिया। हे बाप नहि बिया। तोरा एने ए ए ए कथी के हल्ला करै छी अहाँ सब? बाप रे बाप, हमरा नीक से अहाँ सब पखवारो नहि पड़े देलियै। हाँ कथी के हल्ला छै? हां अहाँ के छियै? हां के छियै? ई हमर बेटा छियै, ई हमर पुतहु। बाप रे, हम देखियौ पेपर पढ़ै छलियै अहाँ सब एते सतमरायल। देखथुन बाबू साहेब। बाबू अथी भेलै बौआ, एकटा छौरी एलै ने बेचै ले, एकटा बुढ़िया एलै ने बेचै ले, तऽ एकटा छौरी ओन्ने से एलै बेचे लै ले, तऽ ई किछो लऽ लेलकै। नहि देखथिन। अरे बाबू, ओकरा लेली के दे देलियै अहाँ? हँ हाँ की कहू? हम सब जे बस्ती में निकल छियै माथा पर दौड़ा लेके बेचे ला तऽ दूगो पाइ ला न। अखन जे हम जाइत रही तऽ ई अहाँके पुतोह भेलन, ई हमरा बैठैलन आ एगो मंगलसूत्र पसंद कलन 150 के, आ एगो केना के लेली बकी ही छौरी अयलै हमरा साय वाला कान वाला नाक वाला करे लागल आ 350 के सामान हमरा लेके चल गेल। अभी की कहै छै, हम ओकरा चिन्हबे नहि करत। अरे तऽ ओ हमर गाम के छै लेकिन हमर घर के नहि छै। तऽ अहाँके घर के नहि हैत तऽ अहाँके पुतोह कहते ने नहि आदमी के पास में केकरो अहाँ सामान दे देत तऽ ओकर पाइ की हमर घर से लेब? केहन जमाना हो गेलै। हमर सामान लेबे के है तऽ लौ, नहि तऽ तू जाओ जाओ हमर द्वारी से जाओ। तऽ अहाँ सब मोहनी जे भेलो खराब भोरे भोरे थोड़ा तोरा पर केस करबाउ, मुकदमा करबाउ, रे बुढ़बा तोरा पर एक केस करबाउ, तोरा बेटा पर। ओ भाई बा जाई के अरे ओकरा हम नहि जानै छियै, पैसा दियौ। ए बाबू दै छै पाइ। ए बुढ़िया के भराबा। हमर घर में आके सत्यनारायण पूजा नहीं करी, लो पैसा लू राखू, जाओ तऽ अहाँ लेब ने तऽ जान कथी। जाओ जाओ ओकरा हम सब नहि जानै छियै। केकरो बैठा के बोनी खराब कर दम, हमरा भी चिन्ह लिया ना 32 घंटा बांस कर तू जेबे हमर घर से कि लाठी से फेना से हूर दिए तोरा? बाबू अहाँ के पता जा देबो ने तऽ बना। गाली कथी बाजै छी? हाँ हाँ हाँ, कथी के हल्ला करै छौ तू सब? नीक से पढ़ू नहि दै छै हमरा। अभी के देखिए तऽ हमर पोता के अहाँ पढ़ो नहीं देलियै। बाप रे, जाओ जाओ जाओ। की बुझाइ छै? कनिया अहाँ जाओ घरे, जाओ सामान बुढ़िया के भरा। तैयो नहि जाओ घरे जाओ। ओकरा। हाँ जाओ, कनी खेत में मकई पैटे छै, जाओ कनी फटाफट पाए वहाँ देखब जो उन सब लेबर सब की करे छै। जो बौआ अहूँ जो पढ़े बैसू जाओ। बाप रे, हमरा तऽ अखन चिन्हला हन। सुनू ना यौ। आ कथी कहै छी? आपके सुनू ना, अहाँके जे देख लिअ ना तऽ हमर बुढ़िया के याद पड़ गेल, बड़ा मोन पड़ैया। रे बुढ़ा के पोता रे, रे तू हमरा अपन बहु बुझै छै? आँय तोहर बुढ़िया गेल टीवी देल के फूल बन, हम की कर लेबै? हमरा तऽ से बोलबो नहि करी। ठीक छै ठीक छै, जाओ। हम केहन टिकलो हारिन छियै से कनिया हमरा से कनी पूरा चाय बना दिअ तऽ। आय उठाओ उठाओ रे, रे उठो ना रे बुढ़ा के पोता। हम केना उठा दिअ, हमर डाँड़ में दर्द छै। रे उठो ना रे, उठो ना। पूजा धरियो तैयो उठा दै छियै। भारे अटकबो करै है। सुनू ना, आ एना सब दिन आबै छी गाम में? हाँ एना ही जाबै छी। तऽ जखनी एम्हर से जायब तऽ हल्ला देब, अहाँके कनी देख लेब तऽ हमर बुढ़िया के कनी। ए भागली की नहि भागली? लिअ लिअ। हाँ निक जाना उठाओ। हाँ लिअ ना, हमर डाँड़ में दर्द छै तऽ केना जाइ छी। कनिया कनी चाय बनाओ तऽ। हमरा लगन मुँह लगबै। केहन बुढ़िया छै लटकल।